बढ़िया पूरा पन्ने के मतारी बाप के सकल ने राव से नहीं देखो तैयो एगो गरीब साड़ी देबे ने रानी कली बनी केल का जुआन ननद छै घरमे आ एक रति बाहर सोहर ले तऽ अङ्गना घर से नहि होइ छै सबटा काम हमही करियै हम करबै तऽ हेतै घरमे नहि करबै तऽ नहि हेतै की करियै हम छोड़ि देबै सेहो नहि बनै छै कतऽ जाइ छी जाइ छै काम पर। खलियै आर? हाँ, खाना खा लेलिए। कहलहुँ की की? एगो बात कते दिनसँ कहै लए सफरै छी लेकिन नहि कहि पाबै छी। अरे कहू ने, अहाँ हमर पत्नी छी, हम अहाँके पति छी, एक दूसरे के दिल के बात शेयर करैके चाही। कोई भी मन में बात हुए तऽ फटाक सन कहि दिअ। कुछो चाही? देखियौ, हमर माय तऽ कहने रहै जे कानवला देबौ तोरा बना कऽ, लेकिन नहि दऽ पेलकै। हमरा मायके तऽ स्थिति जानिते छी, गरीब दुखिया छै तऽ कतऽसँ की देतै। कहुना कहुना कऽ हमर शादी बियाह केलकै हमर माय, लेकिन अहाँसँ किछु माँगऽ चाहै छी, हमरा देबै? अरे अहाँ कहू ने, अहाँके लेल तऽ जान हाजिर है। अहाँ कथी मांगबै? कमाइ छै केकरा लए? अहें लए ने। केकरा लए कमाइ छी? सुनू ने, हमरा एगो कानवला बना दियौ ने। बस इतनी सी बात? देखै छियै, कान खाली रहै छै, नहि नीक लागै छै। अरे सास ससुर नहि देलकै तऽ की भऽ गेलै? जे इंसान अपना कमाइ से अपन सम्पत्ति नहि अरजलक, सोना चाँदी कनियाके नहि देलक पहिने लए, तऽ ओ सास ससुरके रुपया लऽ के ओकर सामान लऽ के की करतै? आँय, भगवान करे अहाँ सनक पति सबके दे। बस। कते अहाँके अहाँ बना देब। समझदार छी। कोन लेबै? फूल वाला लेबै कि टॉप लेबै? टॉप से पहिले बना दियौ ने, कियाकि अभी पैसाके दिक्कत छै। अच्छा। पहिले टॉप्स बना दियौ, तकर बाद बादमे पैसा आर हेतै ने तब झुमका लगा देब ओहिमे। अच्छा, ठीक है। तऽ हमरा भाइके बियाह हेतै तऽ मंगलसूत्र भइए गेलै, झुमको भइए जेतै आ एगो टीका रोले गोलके खरीद देब, पेन्ह लेबै। अरे सब कुछ हम बना देब धीरे धीरे। नाक में के बना देब, कान में बना देब, टीका बना देब आ मंगलसूत्र एकटा सेहो बना देब। अच्छा। हाँ हाँ, आ हाथ में एकटा कंगनो बना देब। अहाँ जे कहबै से हम बना देब की। अच्छा, सुनू ने, ई सब हमरा नहि चाही। एगो हमरा खाली कान खाली छै ने, पहिले कानवला बना दियौ, तकर बाद हमरा ओ सब देखल जेतै, पैसा आर हेतै तऽ। अच्छा, ठीक ठीक। की? ठीक है, बना देब। कियाकि एगो कुमार ननैद छै घरमे, तकरो शादी बियाह लए ने सोचऽ पड़तै। हम्म हम्म ताहि दुआरे एगो कानेमे हमरा बना देब। अच्छा, ठीक है, अहाँ काज करू, हम जाइ छियै, लेट भऽ रहलै, काम पर जाइ छी। भैया, सुन ना। की भेलो? भाभी से जब तू बतियाइ छलहु तऽ बहिनो ना हा आय। देखिए, अब तोरा कथी के जोरी पड़ि गेलै? एगो हमरो कान वाला किन दा ना। तू अभी कान वाला लऽ के की करबी? देखी, अब जहिया भौजी लेके की करते अभी कान सुन वाला? ना, जहिया तोर बियाह शादी होतो, तू ससुराल जेबी, तहिया तू जे कहबी सबटा गाना हम तोरा बना जहिया के देबै देबो। तहिया ना, अभी थोड़ी हमरा बियाह शादी होय। ई लेके की करता? कथी पहनते? आब तो बियाह शादी भऽ गेलै, कुमार बार हम छियै, पहनबै तऽ अच्छा लगतै। देखियो देखियो, ये तू समझदार छी ही। अभी तू पहन के की करबी सोना चांदी? देखेबै ना हम भी, कभी हमर भाई कीन के देलकै। आ ई कहाँ जाय है? कहीं जाय है? घर में रहता पड़ल। सुन ना, अच्छा आ ठीक है, झुमका पहने आ कान वाला अच्छा पहने। सुन, गुस्सा नहीं जाबे हो, तोरो चाही? हाँ। कथी लेबही? कान वाला कीन दा हमरो। कौन लेबी, टॉप वाला कि झुमका झुमका लेबै। वाला? झुमका लेबै। अच्छा ठीक हो, तोरो ला लेने एबो। पहले भाभी कह देबे, तकर बाद बाद में भाभी तोरा के देबो। जरूरी नहीं है अभी, जरूरी हमर है, हमरा कीन दा पहले। सुन ना, पहले भाभी के एहि बेर ला दै छियै, अगला बेर तोरा ला देबो। हम उ सब नहीं जाने छियै, पहले हम लेबै तब एकरा दियहु। तोरा हम कतऽ से देबो? हैं, अपना परिवार के देबे कि तोरा हम देबो? कहाँ से तू देबू ओकरा? जत्ता से दे तत्ता से हाँ, देबो। ओते तो अपन हमरो माय बाप के देबू, कही तोरा देतो खरीद के। हाँ, माय बाप के कहिए तू। सएह खाइ घर ले जेबी तू हमर। बियाह कऽ के तऽ सएह ने तोरा देतो खरीद के। तोरा कुछो कहै छै तऽ खरी हमरा लग थोड़ी रहे पैसा, भौजी ला खाली पैसा इकले तोरा। भौजी ला नहीं रहे तऽ केकरा ला रखिए? चल जाओ यहाँ से। जाना जाइ छै माय के कोहेला। सुनू ने। नु तोरा ई हट घड़ी खाली अबे सुन कंसो लगाबत रहे कि की करे है नहीं करे है। सुनू ने, कोनो हमरा नहि खरीद देब, ओकरे खरीद दियौ। अब जवान जहान बहिन छै, दिन दुनिया वैसे भी खराब चलै छै, की हेतै? सही में ओ कहलकै जे हम कतऽ जाइ छी, हम तऽ घरे रहै छी, महीना रहि जेबै। अरे नहीं, एहन कोनो बात नहीं। जहिया ओकर बियाह शादी होते ने तऽ हम ओकर भाई छै ने, हम सब कुछ देबै। लेकिन अखन कहतै तऽ अखन कतऽ से देबै? पहिले अहाँके हम शौक पूरा करब तकर बाद ने। की अहाँके कान देखै छी, सोना लागे है, कानमे कुछो नहि है, ताहि दुआरे अहाँ ले हम लेने आयब। की ठीक, हम जाइ छी, लेट भऽ रहलै, काज पर जाइ छी। ठीक छै। देखियौ, धिया पुता जाय तऽ कानऽ लगलै, गेल हेतै मायके कहै लए। आ तेहन छै बुढ़िया हमर जे बस खाली बेटिएके बात सुनै छै, दोसरके केकरो तऽ सुनतै नहि। देखियौ, अङ्गना अधूरे रहि गेलै बहरिका। अखन तक अंगने घर होइ छै। छौरी कतऽ गेलै या? ओनही तऽ गेलखिन हन। मतलब ओकरा भर गाँव बौआ नहि फुर्सत नहि होइ छै। खाय लए परसि दू माय। गेलै छौरी कतऽ? हमरा कहि कऽ कहाँ गेलखिन हन, हमरा कहि कऽ जाइ छथिन थोड़ी थोड़। खलकै? हँ खेलखिन भिनसरे। आ बंगला? खा कऽ गेलखिन, ओहो खा कऽ गेलखिन काम पर। कखन गेलै? अखन कने देर होइ छै, ओ निकलि कऽ गेलखिन। आ छौरी बुलऽ चलि गेलै? हँ। की खाय लए दिअ ने हिनका। करियै, पाइ कौड़ीके व्यवस्था होइतै, छौरीके बियाह कऽ दैतियै। डर लगैत रहैया कि कहीं कोनो उधवा नहि उठा दै, कोनो बुरका नहि उठा दै। टोला मोहल्ला अहिना चाँइ चाँइ रहै छी। कहले जुआन बेटी भऽ गेल, जुआन बेटी भऽ गेल। अपना जते बोझ नहि यऽ, भारी नहि लगैया, तते गाँव समाजके बेटी बोझ भऽ जाइ छै। देखियै केने गेलै छौरी। अबै छी हम। खा लेथिन ने। अबै छी। कुछो कहै छौ भैया के, हमर बाते नहि सुनैत रहे। की भेलै? कथी लए कानै छियै? आँय, की भेलै? जा रास्ता पर बैठ कऽ कैला कानै छी? ऐसा ही काने छियै, भैया पर दाँत लेने ओहि चलते। तऽ भैया डाँटल तऽ तब पर कानै लए एली हन? हँ। मैं नहीं चले घरे, तबे दाँत ले मार के भगा दिले। मारि कऽ भगा देलै? हँ। भौजी से बात करे चले ना। हाँ। कहै कि कान वाला कीन देबो, झुमका बना दो, नथिया टीका सब बना दे। तऽ हम कहले कि एगो हमरो बना दे, ओहि ला मारले हमरा। जा, तऽ भाय के कैला एतऽ चलि एली? से पहिले अङ्गनेमे रहिती कि नहि? एनाहिते भाय छथि, बड़ भाय छथि तऽ शासन केलखिन तऽ की भऽ गेल? अहाँ कहलियै बना दै लए, आ कनियाके कहलखिन बना दै लए, तऽ अहूँके बना तऽ कनियोके बना नहीं, देथिन। कहलकै ओकरे बना दो, तोरा नहीं बना दो। जे बियाह शादी होतौ तहिया बना दो तोरा, अभी लेके की करबी? अरे तऽ ठीके कहलथि ने, अहाँके बियाहमे खर्चा बर्चा होतै ने, तऽ बियाहमे बना देता तऽ एगो चीज भऽ जाता, नामो हेतै जे बहिनके ई चीज देलकै। कैला हमरा बुझलियै? शौक नहीं, अभी नहीं पहन सकै छियै। ओकरा दे तो कहाँ जाए? हम तऽ जाइ छियै बाहर भीतर, स्कूलो जाइ छियै। स्कूल जेबै तऽ झुमका पहिन कऽ जेबै? से पहिले कहू तऽ। नहीं, झुमका बना देते, टॉप्स बना देते रहा ना। छोटका सनके बाली बना दे कहै लए, झुमका नहि कहबै, कहबै छोटका बाली बना दिअ भैया, हम स्कूल जायब पहिन कऽ। बुझलियै? बना देता। कहलियै, कहलकै नहीं बना दो। गाड़ी बात देलकै, मार के भगा देलकै कि भगिया से। अरे एनाहिते होइ छै घर दुआरमे, बुझलियै? सबके घरमे होइ छै। हमरो बेटीके देखै छियै, एनाहिते बाजैत रहै छै। तऽ एकर मतलब कि रोड पर आबि कऽ बैठ रहब? से पहिले बेटी धी छी कि नहि? जुग जमाना खराब बीतै छै, देखै छियै। चलू ने घरे, एतऽ की करै छी? ओ हमर घर थोड़ी है जे हम जेबै घरमे। जा, तऽ ककर घर छै? अहाँके घर नहि छै तऽ? चक्कर घर ओ है ने, हमर माइए नहीं ठीक है तऽ हम केकरा कही? की कहलकै, साइ बना देतो, साइ देतो, फन्ना चिन्ना, हमर साइए सब कुछ देते तऽ हम केला जइयो घरमे? माइयो एहन बात कहलथि? हँ। माय नहीं कहे, हमर भाई कहे। तऽ भाय कहलथि तऽ माय नहि ने कहलक? है तऽ अहाँ कैला टेंशन लै छी, से कहू ने पहिले। हँ, नहि जायब? हम नहीं जेबै। हम जाके की करबै ओ घरमे? मरे के थोड़ी है। तऽ अहाँ रहू, हमरा तऽ काम छै, हम तऽ जेबै। सबटा मौसरी, खेसारी, घसबहनी सब जाकऽ उखाड़ लेतै। चल, चलि जाउ घरे। हम तऽ केना बैसल छै छी। कतऽ चलि गेलै से? ये भैया। हाँ। कहलियै ने कि हमरा बेटीके देखलखिन हँ उम्हर? नहि, हम देखलहुँ। नहि देखल? कहाँ छै, नहि छै, से नहि देखलहुँ। ओ, एक भोरे निकललै यऽ। आ जानै छथिन, बेटी जवान भऽ जाइ छै, गाँव समाजमे जानिते छथिन अङ्गना। से तऽ होइते हम छै। दोसर माय नहि छी कि बेटीके अङ्गने अङ्गने घूमऽके संस्कार दियै। हम दोसरे विचारके छी, तैँ ओकरा खोजै छी भोरेसँ। नहि छलियै अङ्गनामे, केम्हरो निकलि गेल छी। हमहूँ छलियै एहि समय, नहि देखलियै अभी। नहि देखलखिन हँ? ठीक छै, जाइ छी, देखै छी केम्हर छै। ठीक। आओर सब ठीक छै ने? हँ हँ, ठीक छै। ले, ठीके छै। ये मंगल। की हाल हो रे? हमर हाल ठीक ठाक है, अपन बता। अपनो ठीक हो। कहाँ चलले? जाइ छलियो काज पर। काज करेला? हाँ। काज मिल गेलो तोरा? काज आइ से करै छियै, कते दिन से करै छियै ने। तब तऽ तूहे ठीक है यार। हम तऽ खोजैत खोजैत, ढूंढैत ढूंढैत थक गेली, एको काज नहि मिलल हमरा। काज किया नहि भेटतै? हमरा साथे तू करबही काज? हाँ, काज कऽ सकै छी यार। तऽ चल तू काल्हि से। काल्हि से जइयै? आइ हम बात करबो मालिक से, बुझली? आ तोरो लगा देबो। कहलियौ कि की कही यार, घरमे हमरा टेंशन, दिमाग खराब भऽ गेलो टेंशन से। घर में? एक तऽ हमर कनियाके देखै छी, हाँ। हमर सास ससुर गरीब फैमिली से पकड़ा गेलै, कुछो दान दहेज में देलकै नहि। ना। एकोटा कपड़ा जते खर्चा भेलै सब हमरे तरफ से खर्चा भेलै। हाँ हाँ बारात गेल रहल। देखै छियै हमर कनि एकटा फाटल नुआ दिन राति पहिरने रहै है, अथी करैत रहब, की करे, मजबूरी है। शादी के कर्जा बिहान सब बहुत दिन भऽ गेलै, तकरे सधबै छियै। कते दिन के बाद, वर्षों के बाद कहलकै एकटा कान में के बना दिअ हमरा। कनिया? हाँ। अच्छा अच्छा। टॉप तऽ कहलियै ठीक है बना देबै। तऽ दिन के बाद कहलियै नहि देबै कर्जा वाला के पाइ, अहें के हम बना देब। हमर छोटकी बहिनी आके कहै कि एना एना बात भैया हमरो बना देला कान में के। आ बताही आब ओकरा बनेबै कि ओकरा बनेबै? ओहि लए डाँटलियै दबारलियै हन तऽ कहैत कहैत भागि गेलै, कतऽ नहि कतऽ गेलै, मायके कहै गेलै कि की गेलै कहै, हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै। लेकिन बात तऽ हमहूँ कहबो ठीके ना, जेना एते तोरा छोटकी बहिन हो तेहने कनिया हो, करबही तऽ दुनू के करबही ना अभी। तऽ हम कहलियै तोर बियाह शादी जहिया होतो ना तहिया हम तोरा देबो। ई भेलै बात एगो अखनी तुक के तऽ बात। कोनो जायज नहि हो की? ना, इहो तुक के बात भेलै। जब बियाह शादी होतो ससुरारि बसबे तहिया हम तोरा देबो शादी की में। करबही, मिला कऽ चल घर के, बुझलही? तू गार्जियन नेता छही, लड़की कुमार होगा, जवान बहिन अरे हो। ओ तऽ बुझलियै, लेकिन हमरा कनिया के कोई नहीं देखे ला चाहे। हाँ से बेचारी हमेशा रहैया। हमेशा देखै छी शोक में टेंशन से ओन भऽ गेल, जेना बुझाय कि 4 बच्चा के माय है। माय है, आ लेकिन जबकि नया एकोटा बियाह। धिया पुता ना। एखन तक नहीं भेलै हन। नया कुमार। सब दिस से सब कोशिश रहे, टेंशन दुनिया के दैत रहै। चल ठीक है, तऽ देखैत रहिए घर द्वार मिला के रहिए। ठीक, हमर ठीक। काम के खोजिए। ठीक, हमरा लेट भर हाँ ठीक ठीक। कतऽ चलि गेलै छौरी, कतऽ कतऽ नहि खोजलियै। यहाँ देखियौ जे की भेलौ, एते किया बैसल छै तू आ कोने किया छै? कोनो किछो कहलकौ हुआ की? जे के किछु कहलकौ हुआ बाज ना। नहीं, हमरा कोई कुछो कहे। एत्ता ई रास्ता पर बैस के जे कोने चाही? पुछली ने भाई से, भौजाई से नहीं पुछली कथी लागे। छोरा मंगला तऽ छिते नहि छै, काज पर गेलै आ मौगी कहलकै उमरे गेलखिन हँ। की भेल? कुछो कहलको? ना, हमरा किछु नहि कहलक। भैया मारले से नहीं कहलको? तोरा मारलकौ उ छौड़ा? हमरा जुआन बेटी के मारलकौ उ? ये भौजी कथी ला? भौजी से ना बतियाइ छलो, झुमका दिया कहलको कि किन देला नथिया सब, तऽ हम कहलियै कि भैया एगो हमरो टॉप्स बना दे ना। केकरा ओहि ला। किनै ला कहै छलियै? भौजी के। भौजी कहलको भैया के हाँ। किन दे हमरा एगो कान वाला आ नथिया सब, समझली? ठीक है नथिया? हाँ। अच्छा। आ कान वाला भी कहलको बना देला झुमका। हाँ। तऽ हम कहलियै तऽ भैया के तोरा किया मारलकौ? तऽ सुनी ना तब ना। हाँ। तऽ हम कहलियै कि एगो टॉप्स किन दे हमरो, ओहि ला मारलक। की कहे तोरा बियाह शादी होतो साई घर जेबे साई किन देतो कि हम किन दिए? ना ना खूबे मार। तोरा कहलको मारलकौ? हाँ? बाप रे बा, जै बेटी के कहियो हम औरी से नहीं नीक जकाँ हम गुस्सा में हम छुले हो तकरा ई मारलक। ओहि चलते हम नहीं गेलियै घरे। एहि मौगी के चलते मौगी के गहना जेबर हम पहिरा देबै। जब तक हम जिंदा छी, जिंदा छी तब तक ओहि घर में जब तक हमर वजूद चलतै ओकर किछु नहीं हिलऽ वाला छै। चल त तो हम कहला जाइए। चल ना तो कहला जाइए ना, चल घर। ते मार त हम नहीं जेबै। के मारतौ? के मारतौ तोरा? हम छी ना खन। चल ना तो, चल त तो। बाप रे भाई, ते बर के जुलुम तोरा पर हाथ छोड़ला हुआ। चल भाई तू। कतऽ सब रहि गेलै, एकोटा नहि अबै छै। घरवला तऽ बुझलियै काम पर साँझेमे। इम्हर गे सौतीन के बेटी, तोहर ई मजाक हाँ कि तू हमरा जुआन बेटी के मार खिएले? हाँ हाँ भाई से गे तोरा तोरा कह जे करबौ से ककरो नहीं। तोरा त से ककरो नहीं, ककरो नहीं, ककरो नहीं। तू हमरा बेटी के मार खिएबे? तोहर ई मजाक, तोहर ई मजाक हाँ? तोहर बाप जोर के खुआबै छौ कि तोहर माय जोर के खुआबै छौ? धोछी कान में के पहिरबे तू झुमक पहिरबे, झुमक हाँ? झुमका पहिरबे, ले पहिर पहिर ने। दही ना खा भर मार खुआल का ना ठीक जगह से अरे ना क्या मार खुएल गे? क्या मार खुएल? क्या मार, क्या मार खुएल? मेरे के बला धरिया धरिया नहीं मार। हाँ? बन बन फोड़ दे सौतीन के बेटी ये। हमरा बेटी के कहियो ने तू कुछो मार माय बाप। एना नहीं माना वाला छौ। ओकरा ने घिसियो तोरा भर अंगना घिसियो भर अंगना। खत्म कऽ देबो, खत्म कऽ देबो तोरा। एना नहीं माना वाला छौ। गए जो रसरी लेके आ, तू लके आ पहिले, तकरा बाद एकरा सब कर तकरा। ये मारे, हमने मारे। धोछी के जन्मल, उठ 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 ना। हमरा बेटी के तू मार खिबेले है? ओकर भाई छी तऽ ओकरा कोई राज नहीं आ। गरीब है, पकड़ तू। इम्हर इम्हर। नहीं माँ, छोड़ दिया, छोड़ छोड़ दिया, गोर लागे छी। इम्हर। नहीं, गोर लागे छी, छोड़ दिया। बांध तो पहिले। नहीं, पकड़ माँ, गोर लागे छी, छोड़ दिया। हम नहीं। मार खियल के केना हमरा? पकड़ पकड़। पकड़ ले छियो ना। ई पकड़। माँ के हमर बात सुन लिया, हम नहीं किछ हमरा कहली। किछु नहीं। माँ, हमर बात सुन लिया। तोर छोड़ा। नहीं माँ, छोड़ू माँ, हम गोर लागे छी। धोछी के जन्मल के। माँ, हमर बात सुन लिया। हमरा बेटी के तो मार खियले है? टीका नथिया झूठ, आब तोरा देखो। नहीं माँ, नहीं। लागे मारलक न क्यों? नहीं मारलक हिनकर। नहीं मारले, हमरा नहीं मारले, मारले खियलिया। कहला चुना। आ जाइ छै कनिया के कान में के देबै, बड खुश भऽ जेतै। पगले। कनिया के छोड़ा पसंद से बनेलियै। हो जइला यौ। हाँ, की भेल चाची? यौ, की हैत? बहिन के केना एकटा कान में ला मारने गरिएने छलियै यौ? बैस कऽ रोड पर बेचारी कानै छलै। बेटी धी छियै ने, से पहिले कहू तऽ। आ यौ, बाप जे नहि छै तऽ ओकर कोनो इज्जत नहि छै कि अहीं सब कुछ छियै, से कहू तऽ पहिले। तते कानै छलै जे कुछ कहऽ के नहि, जे भैया कहलक आ भौजी के कान में बना देबै आ तोरा नहि बना देबै, ओहि लए मारि पीट कऽ घरसँ अहाँके अहाँ दिन भगा देने छलियै यौ। देखियौ, मारलियै पिटलियै नहि, कनि डाँटि दबारि देने छलियै, बुझलियै? अच्छा, कोई बात। देखै छियै, हम कनिया ला कान में के बनेलियै हन कन। ई बनेलियै हन? हाँ, तऽ आब कनिया के नहि देबै। जब हमर बहिन काने खीजै छलै तऽ बहिने के हम दऽ देबै। हँ, तऽ दऽ देबै लका। बड्ड कानै छलै, बुझलियै? छोट बहिन है, कनि मानबै दानबै से ने। बेटी दाखिल भेल कि ने, से पहिले कहू। आ बेचारीके बाप नहि छै तऽ अहीं ने भेलियै सब कुछ, से कहू पहिले, आँय? अच्छा, ठीक है, अहाँ चिंता नहीं करो। हम जाइ छी, अपना बहिने के दऽ देबै। कनिया के बाद में बना देबै। कनिया हमर तेहन है ना जे 6 साल बादो देबै ना, 10 साल बादो देबै तऽ कनिया हमर खुश रहतै। लेकिन हमर बहिन है ना, की कहै, चलू, हम बहिन के जाइ छियै दऽ देबै की। हँ, दऽ देबै बहिनके। ओहो तऽ धिया पुता छै ने। ओ लोक सबके देखै छै पेन्है ओढ़ै छै तऽ शौख लागै छै कि नहि? जे बियाह दानमे जे होइ छै तऽ लोक पेन्है ओढ़ै छै, से पहिले कहू ने। कनि बढ़िआँ कपड़ा कीन कऽ देबै, सब कुछ देबै, तब ने ओकरो मन खुश रहतै। ससुरा तऽ बियाह देबै तऽ ससुरा तऽ चले जायत, कोनो सब दिन ओतऽ रहत भाय अच्छा थोड़े ठीक अहाँके है चाची। छी। हम कहि देलियै, जाइ छी। आँय? अपना बहिने के दऽ देबै कान में की। हँ, ठीक छै, जाउ। झुमका झुमका भैया के मार खियल के। हम कहलियै हमरा कीन देला तऽ नहि, हिनका कीन के देते पहने ला झुमका। बात नहीं छोड़ झुमका पहिले के बतारी बाप के सकल ने राव से नहीं देखो तैयो गरीब साड़ी देखबे नहि रानी कलकै। बनेली। हां, आ तू माथ पर चढ़ के मुता लग हमरा बेटा के अपना बस में करके। एगो तऽ साड़ी देखबे नहि कलकै कर माय बाप के झुमका पहने, झुमका झुमका तो सब दिन केना मार खियली हमरा? आब कही ने, बोलिए ने। गै, ई की करै छी गै? गै, ई की करै छी? हम कहाँ कुछ करै छियै। पगला गेली की? की भेल गे? बाप रे बाप, देखा देली ना अपन असली रूप, देखा देली ना अपन रंग। हैं हैं गे? झुमका ला मारलक हमरा। तू केते, तू हमर बहिन छी कि तू कसाई छी? ए, तोहर हाँ? भाई के कसाई छा से ने कहलू। हमरा केना मार के भगैलू गाड़ी देख के? तखनी ने कहलू कि बहिन छै हमर। बौ के चलते हमरा मारला। बौ नहीं काम देता, माइया देता कि बहिने काम देता? मार लियो तो झुमका हम तोरे लने लके आबै छलियो। हाँ, झुमका। जब हमरा चाची कहलक गांव वाली केना ना तोहर बहिन हिचक हिचक के कनै छले, कहै छले बाप ने है दुनिया में, तू ही एकर सहारा छी, त देख तोरा ला झुमका ले लियो। लेकिन तू केहन भऽ गेले? ओखनी ने। तू बहिन के नाम पर तू कलंक भऽ गेला, कलंक। सुनू ना। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै जे हमरा सब दिन कहै छलै बात, लेकिन अहाँके बात हम विश्वास नहि करै छली। हम कहै छली कि हमर माय बहिन होना हइए नहि है। आइ देख लेलियै ने आँखि से, माय बहिन के रूप आइ देख लेलियै ने। ई बहिन नहीं हमर, कसाई कसाई मेरा के नाम पर कलंक, बुढ़िया कलंक कलंक। निकल जाओ दोनों घर से, नहीं तो अभी घर से निकल जाए। क्यों नहीं रहो घर में? हमरा नैहर को तो आबू, हम नहीं रहो बाबू एठन एको दिन। अरे नहीं हरा, कथी ला जेबे? ले, तोरा झुमका के शौक छले ने, ले झुमका तू पहिले झमका ले। तू झुमका पहिर के हमरा नहीं चाहिए। हमर कनिया अगर फटलो नुआ में रहते नहीं तो हमरा लिए नीक है। बस इंसान के सब्र रहे के चाहिए। चल, या तो ये सब घर से निकलते, नहीं तो हम हमेशा हमेशा के लिए छोड़ नहीं पाते। मार खा के हमेशा हमेशा के लिए हम सब घर छोड़ के चले जाए। चल चलू, नहीं रहबे घर में। सुन ना मंगला, सुन ना, हमरा से गलती भेलै। छौरी हिचक हिचक के कहने छली, कहलकै कि भौजी के कह पर भैया हमरा मारलक। हमरा नहीं बुझल छलै कि तू अकरा ला नहीं, अकरे ला कान में के लबै छै। तू एको दिन सोचली ही जे बेचारी जहिया से बियाह कऽ गेलै, एकटा फाटल नुआ में बेचारी गुजर बस कर रहल है? एको बेर सोचली ही? आइ तक एकरा हम नुआ नहीं खरीद के देलियै, ने एकटा कपड़ा देलियै, ने सिंघार पेटा देलियै। जे नैहरा से लऽ के ले उहे पर करे, अपना गुजर बस करे। एको बेर तू सोचली ही? आइ कते दिन के बाद बेचारी हमरा कहलकै कि एकटा कान में के चाही, तब जाके हम कहलियै कर्जा वाला के नहीं देबै, हम एकरा खरीद के आनि देबै। आ तब जाके तू एकर शौक सोगा कऽ देलही, तू मारे के कोशिश केलही। हमरा से गलती भेल। ओहोमे हुनकर मारबो नहीं कैल के दबार लके कल, तैयो हम कहलियै हमरा न पूछी नहीं छोड़ी से हम मारलिए हन। के दियौ अहाँ। सिर्फ हम एकरा डांटलिए। आ तब लगा बजा के गेलन कहैला। गलती भऽ गेलै, आइके बाद एहन नहि होतै। जेने हमरा लेल ई बेटी छै तेने अहूँ तऽ ककरो बेटिए छी, तऽ हमरो तऽ बेटिए भेलियै। तू बेटी मानती की तऽ एना नहि तू रस्सी बान्हि के मारती की गाछ में, एना नहि तू ओकर जुलुम करती की। भेलै, हमरा से गलती भेलै, हम अपना गलतीके मानै छियै। कानमे के दादा भौजी के तोरा तऽ बियाह दान नहीं लेते, नहीं चाहे, कहीं ओकरे पहनते। चलू घर में चलू। तोरा चलते एते भेलौ ना? आँय, अखनी हमरा पता चलल कि तोरा मारने नहीं छलौ, खाली डांटने दबाड़ले छलौ। तऽ हम झूठ बोललियै ने? तोरा चलते हम घर में एते बड़के घर में आग लगा लेली ना। बूढ़ भऽ जाब तऽ हमरा बेटे पुतोह काज देत कि तू काज देबे? तो तऽ बियाह दान कऽ देबो सएह घर जेबै तो छी। आब की करियै? कहुना कऽ के तऽ ओकरा मनाबऽ पड़तै, नहि तऽ एकटा बेटा एकटा पुतोह, ई धोचिया जतऽ के ततऽ चलि जेतै, हम की करबै? जो ना अपने भौजी के दऽ दियही, पैर उर पकड़ के माफी मांगि लिए। कते बड़का गलती भऽ गेलै। देखियौ तऽ ओहो ककरो जाइए जनमल छी, अपना जाय जनमल के कहऽ पर ककरो दोसर के जाय जनमल के एते हम मारलियै यऽ, कते ओकरा दुख भेल होतै ना। पहिने आँखिसँ देखी, कानसँ नीक जकाँ सुनी, तकरा बादे किछु करऽके चाही। आ जे हम केलियै से हमरा नहि करऽके चाही। जाइ छी, हमहूँ मनाबै छी कहुना कऽ के, बेटा पुतोह छी ने।